जयनगर में जे कमला नदी पर बराज बन रहल है तो बहुत आदमी के प्रश्न अबै छल कमेंट में कि कहिया तक चालू भऽ जेतै। आ बहुत आदमी वीडियो में इहो बता दै छल कि जनवरी में हेतै चालू, फरवरी में चालू हेतै। तो हम अहाँके बता दी, अहाँके सामने में दृश्य कि जखन बराज तैयार होय में बहुत देरी है। देख सकै छी कि जे पुला बनैत आबि रहल है आ ई दुकान देखियौ, ई दुकान है, के सामने सामने टकरा रहल है, तो निश्चित रूप से ई दुकान के तोड़ऽ पड़तै। आब दुकान के मालिक हमरा सामने में छथि, हुनका से पूछै छी कि अहाँ दुकान अखन तक तोड़लियै किया नहि, किएक तऽ काम तऽ बहुत दिन से चलि रहलै, किछु कहऽ जा रहल छथि। आउ सुनै छी उनके। किया नहि अहाँ दुकान तोड़लियै? हम दुकान नहि तोड़लियै कि हमरा मुआवजा नहि मिल रहल है। आरो आदमी के मिलल है, अहाँ के नहीं मिले खाली? आरो आदमी के, कुछ आदमी के जे आदमी घूस देला ओकरा सबके मिल गेल। आ हमरा सबके जे धान के खेत लिख देला, आ जबकि ऑलरेडी हमरा पास दुकान है। आइ पता कत रोड छलियै। आ जीएसटी नंबर है, आगे से रोड छल एनएच 104। आ तब जे है से धान खेत लिख देला, मुआवजा देबे नहीं करे है। तऽ आखिर वर्तमान में कोनो नोटिस आयल चेतावनी कि हटाओ ई सब की केना? नहीं, मौखिक, खाली मौखिक बोलू हटाओ, तो हम कहलिए सर हमरा पेमेंट कर दीजिए, हम हटा दे रहे हैं। तो वो प्रक्रिया में 3 साल से केस केने छी डीएम ला, अभी तक कोई सुनवाई नहीं भऽ रहल है। हम सब तबाह छी पूरा। ओहि चक्कर में अहाँ नहीं तोड़ रहल छी? वएह चक्कर में नहीं तोड़ रहल छी। ओहि समय 30 लाख के इकट्ठा लेने रहे एहिसँ 5-6 साल पहले। अभी मिले है हमरा 2 लाख। ओ मतलब धान खेत लिख देने। हाँ। इहो एगो समस्या है। चलू। हाँ, तो अहाँ सब सुनलिए कि जे ई जे दुकान वाला है उनकर समस्या है कि कहि रहल है कि 30 लाख के कट्ठा हम लेने रही, अखन हमरा 2 लाख के दऽ रहल है। आ ई जे अगर पुला तैयार करऽ पड़तै निश्चित रूप से ई तोड़ऽ पड़तै, एहिमे कोनो दू मत के बात नहीं। किएक तऽ जे अहाँ देखियौ जे पुला आबि रहल है तऽ पुला के सामने सामने ई दुकान है, तऽ निश्चित रूप से एकर कोनो ने कोनो समाधान करहे पड़त। आ प्रशासन या फिर मिलके आ ई सब दुकानदार केना ई समाधान होइए ओ तऽ देखऽ वाला बात है। एम्हर चलू काम के देख सकै छी अहाँके सामने में कि पुला बनैत आबि रहल है। अखन जे है से रोड जे छलै इएह सामने अबै छलै। आब गाड़ी देखा दै छी जे 104 जे सीधा सीधा आबै छलै, अखन टर्न दऽ देलकै किएक तऽ ई पुला एहिसँ अगाड़ी तक अखन जेतै। आ पुरना पुला एहिठाम से नहि देखाइत हैत, एहि दुआरे कि पुरना पुलाके जे लम्बाइ अइ ओ छोट अइ, ओ पछाड़िए अइ, बहुत पछाड़िए पुला अइ, ओ छोट अइ। आ ई पुला अइ, पुला ओना नहि अइ, बराज अइ, अहाँ सबके बतौने रही, ओकर लम्बाइ ज्यादा अइ। ओतबे नहि जे ऊँचा ऊँचा बाँध बनत। आ ई बगलमे अहाँ सब देखने हेबै कि पहिले जीवनदीप अस्पताल छलै, ओहो ओहिसँ टूटिकऽ अगाड़ी चलि गेलैए। आ ई पुला नमहर बनत, हाइटो ज्यादा हेतै। आ ई बराज हेतै। बराजके मतलब ई होइ छै कि जे एहिठाम बरसातके समयमे अधिक पानि होइ हइ, ओहि पानिके जमा कयल जेतै आ जमा कऽ कऽ फेर किसान सबके नहरिमे 12 महीना खेतीके लेल देल जेतै। योजनाके ई मकसद अइ। हँ, तऽ एहिठाम से देखियौ, एहिठाम से दुनू पुला देखा रहल अइ। ओना ई भेल नवका पुला जकरा बराज कहबै पुला नहि, आ ई भेल अहाँके पुरना पुला जाहिपर कि यातायात सुचारू अइ। आ अगाड़ी जेनाकि बतेबे केलिए कि बनिकऽ अखन नवका पुला या बराजके तैयार होइमे देरी अइ। अगाड़ी काम अइ। ओना जेना देखियौ फाटक उटक लागल अइ आ ई खास कऽ पानि रोकऽके लेल बनत। आ ई पुरना पुला से उत्तर लगभग 2 किलोमीटर कही आ ओहिसँ किछु अधिक हैत, ओतेक दूर गेलाके बाद नेपालके सीमा प्रारम्भ भऽ जाइए।